संगे की भऽ गेल गे यौ उठ ने यौ बाप रे बाप यौ केओ चढ़ावे काजू मिश्री केओ चढ़ावे बादाम केओ चढ़ावे लभंगिया धतुरवा केओ मंगैया सोहाग भोला बाबा यो अबला के सुनियौ न पुकार प्रेम से बाजू भोला बाबा की सैया जी हमर तीमन खोजै छै खोजै छै नुन गारा कोरा गारा हो आ भोला बाबा तोरा जलवा चढ़ेब आ लइका दिहा नमगर पर गारा हो राजा यौ राजा यौ ठीक छी ने यौ हाँ बहन जी हल्का चोट लग गया था ठीक ना दवाई ववाई दिए हैं अरे डॉक्टर आ चुप अब अपना घर वाला दवाई खाएंगे समय पे ठीक हो जाएगी ये बनते मंदिर के गेट पर पिया गेट पर पिया हो गेट पर पिया आखने से धर कैया हमर जिया अरे छोड़ के एलहुँ भैंसी बकरी अरे छोड़ के एलहुँ भैंसी बकरी छोड़ के एलहुँ खस्सी अरे छोड़ के एलहुँ भैंसी बकरी छोड़ के एलहुँ खस्सी आ भोला बाबा के जल चढ़ेबै सखी आइ छै चतुर्दशी आ भोला बाबा के जल चढ़ेबै सखी आइ छै चतुर्दशी आइ नरक निवारण चतुर्दशी छै आ जे जे भी पुरुष या महिला व्रत राखि के भोला बाबा के जल चढ़बै छथुन तऽ हुनका मनोकामना भोला बाबा पूरा कऽ दै छै आँय ताहि दुआरे आइ हम व्रतमे छी नरक निवारण चतुर्दशी केने छी आ जल लऽ के जाइ छी आ जहाँ तहाँ भोला बाबाके मन्दिरमे भीड़ लागल हेतै लोक सब जल चढ़बैत हेतै मेला सब लागल हेतै आँय आ हमर घरवला कलुआहीमे पेट्रोल पम्पके बगलमे ओ चायके दोकान खोलने छै आ ओ हर हमेशा भोरे उठै छै आ चलि जाइ छै चायके दोकानपर ताहि दुआरे जाइ छियै अपना घरवलाके कहबै यौ सब दिन तऽ चायके दोकान चलेबे करै छी लेकिन आइ नरक निवारण चतुर्दशी छै तऽ चलू भोला बाबाके मन्दिरमे जल चढ़ा लेब आ तकर बाद जे भी मनोकामना रहतै भोला बाबा जरूरे पूरा करतै जरूरे पूरा करतै जा रहल छी अपना राजा जीके कहै लए शीतल जी हाँ कनि चाह बढ़िया जे बना देबै आइ बड भीड़ छै अच्छा बना दै छी एहन बना दियौ से नाम लैत रहे क्यों भाईजी सब बहुत बढ़िया बहुत बढ़िया बढ़िया खाना सब बनबै छै ने हाँ, शीतल बहुत जी बढ़िया। खाना बनबैया बहुत सुंदर है बहुत सुंदर क्वालिटी भी है ये हवा व्यवस्था चाही। भी बहुत सुंदर है ढाबा छै ने जी जी ढाबा के नाम हवाक चाही एकदम एकदम अहाँ सब नाम लेबै तब ने हेतै एकदम एकदम सही बात छियै और बहुत नीक व्यवस्था बहुत स्वादिष्ट खाना है ये बहुत हमहूँ बैठे स्वादिष्ट शीतल जी के कहैत रहै छियै और- बढ़िया जेतै खाना बनेतै और जे खाना बनबै छथि जे हाँ। कारीगर बहुत मतलब कि हाथ के जे गुण हेबाक छै हुनकर मसाला देबऽ के तेल देबऽ के एकदम उत्तम छियनि सब किछु हुनकर। ठीक कहै छी भाईजी दियाल भैंस बेच के ई ढाबा हम खोलि लेलहुँ हन से आमदनी दुआरे भैंस से तऽ बेसी तऽ एहिमे आमदनी हेतै नहीं नहीं चलत चलत बढ़िया से एकदम ढाबा चलत। चलत आ भैंस के के जाइत रहतै भाई के चढ़बै तरबै लए आ तोतबै के मालिक एगो बनल रहै छी जी जी एकदम इएह चाहै छी भाई के ई हमरा नीक बुझायल नहीं नहीं हमहूँ सब बहुते दिन से अबै छी बहुत सुंदर छै गेदाय गेदाय हमर राजा जी के ढाबा इएह भेलै ये हाँ हाँ ये सुनू ना हमर औ ने सब अपने गांव के छै ई अपने गांव के छै हाँ सब भैंसुर लागल के दैया के दैया चलै छै हम की जाने गेलियै कि भैंसुर लगतै हम तऽ कहलियै सब दियोरे लगतै ए सब भैंसुर लागल गे दैया गे दैया भरि गांव के लोक सब हमरा खाली भैंसुरे लगतै कोई नहि दियोर लगतै यौ दियोर केना लागल सब देखै छियै ने केहन केहन छै आ उ गोरका मर्दाबा जे टोपी पहिरने से के लगतै सब अपने गांव के छै भैंसुरिये लागल ओ इएह भेलखिन गरखोदा बाबू के लड़का ओ से बात छै बुझियौ हम तऽ से बुझबे नहि केलियै कहलहुँ की हाँ कहू देखियौ ने आइ हम कते सजि धजि के से एलहुँ तऽ देखै छी सजि बुझि के एलहुँ हँ। हँ अहाँके हम कहैत रहै छी चलू कनि खाना ताना बना देबै कते भीड़ रहै छै ढाबा पर से ने अहाँ अबैत रहै छी गे दैया गे दैया हाँ। एम्हर आउ ने यौ राजा जी कहू कहलहुँ हाँ। कि आइ कथी है से पता यऽ अहाँके कथी ये आइ नरक निवारण चतुर्दशी छै हाँ। नरक निवाज चौकी दसी छै। चतुर्दशी। हाँ। यौ अहाँके तऽ कहलो नहि आबैया, धुर जाउ, गोबर गणेश छी अहाँ। आँय, केना एते बड़का ढाबा सम्हारैत हेबै यौ? आँय, कहलहुँ की, हाँ। कोन दोकान भैंस बंद कऽ लिअ हाँ। आ चलू मंदिर, भोला बाबा के मंदिर में जल चढ़ा ला दुनू श्यामो। हम दोकान तोकान बंद नहि करब, ऐसे हमर जीवन चलैया। अहाँके ने फुराइया पूजा के नहि, पूजा कऽ के की होइ छै से कहू। गे दैया, गे दैया, आँय, एते सजलू धजलू, कहलहुँ कि अपना राजा जी के साथे जायब भोला बाबा के मंदिर जल चढ़ायब, आ तब अहाँ एहन बात करै छी। आँय, अहाँ नहि जेबै तऽ हम केना असगरे जेबै यौ? आइ ताहिमे मंदिर सबमे तते भीड़ हेतै, मेला लागल हेतै लोक सबके। आँय, से ये तऽ मेला हेबे करतै, हम नहि मानै छियै। रेल बनतै मंदिर का गेट पर पिया, रेल बनतै मंदिर के गेट पर पिया, गेट पर पिया हो, गेट पर पिया, अखने से धड़कैया हमर जिया, गेट पर पिया हो, गेट पर पिया, अखने से धड़कैया हमर जिया। तू क्या हुआ? तू तो ड्रामा करे लागले नाच सब हैं यौ, देखबे लाली हमर नाच के गाल। देखू हे, अहाँ हमर अखन से जिया धड़कैया, धक धक करैया, कखन जाउ हम मेला? अहाँके तऽ नहिते धड़कैत रहैया, कखन जाउ मेला? एगो बात बताउ। हाँ, बताउ ने। हमर दू गो बहिन है ना? हाँ। दुनू बहिन आइ मेला में एतै, कहलकै कि पाहुन साथे यागे दाइ हम भेंट करबौ तोरा, ताहि दुआरे चलू ना, चलू ना। मंदिर जाके की हेतै? मंदिर जाके की हेतै? अहाँके एगो बात पता ये? कथी? आइ देखियौ, हमहूँ भुटिया, अहूँ भुटबा। हाँ, से तऽ छेबे करै। हमरा इएह बात के डर होइत रहैया कि कहीं नहि होय कि अपना सबके धिया पुता जे हेतै तऽ भुटबा भुटिया पैदा लऽ ले, हमरा ताहि के डर होइया। ताहि दुआरे भोला बाबा के जल चढ़ेबै आ मांग मन्नत मांगबै, कहबै कि हे भोला बाबा, एको बीत और बढ़ा दे दुनू श्याम बहू के, ताकि धियो पुता जे हेतै तऽ नमगर नमगर हेतै, बुझलियै? जादे अहाँ बुझै छियै। कहलहुँ की राजा जी, बंद करू ना ढाबा। बंद करबै तऽ पाइ कतऽ से औतै से कहू। पाइ कतऽ से एतै? देखी, ढाबा में से रुपैआ जे कमेलियै। हम नहि लेब अखन ढाबा में से रुपैआ। देखियौ, देखियौ। नहि, हम नहि लेब अखन ढाबा में से रुपैआ। आ, नहि लेबै एहिमे से, दोकान में से नहि लेबै? हाँ। तऽ चलू बाबूजी के कहबै। बाबूजी कतऽ गेल? बाबूजी छै खेत में। खेत में? हाँ। तऽ चलू खेते में मांगि लेबै। शीतल जी के कहि दियौ, ताबे ढाबा सम्हारि देत अहाँके। शीतल जी, ताबे अहाँ ढाबा कनि सम्हारि लेब कनि बढ़िआँ जे। हे, हम अपना से साथे जाइ छी कनि हम मेला। आइ नरक निवारण चतुर्दशी है ना, तऽ दुनू से बौकन जाइ छी, भोला बाबा के जल चढ़ा जाउ, लेबै। जाउ, हम की? सम्हारि- हाँ, सम्हारि देबै ना? हाँ हाँ हाँ। गाड़ी सब नहि देबै ककरो। नहीं देबै, नहीं देबै। आ चलू, चलू, तऽ देखियौ कते नीक आदमी छथिन। हमरा अहाँ लए नेने आबियौ बौआ। हाँ हाँ हाँ। हाँ, कनि सम्हारैत रहबै दोकान के। ठीक छै। आबै छी दुनू श्यामो कनि मेला से घुमि के। ठीक छै, ठीक। आब जल्दी चलू, आ बाबूजी के कहबै पैसा दै लए। सबटा खेती पथारी हमरे देखे पड़ै है, बाप रे, परेशान भऽ जाइ छी। आ एगो भैंस छल खुट्टा पर, से हमर बेटा की केलकै, बेच के आ मेन रोड में ढाबा खोलि लेलकै हन। हमेशा ढाबे में व्यस्त रहै है। आ हमर पुतौआ जे भुटिया है, देखक न, हमेशा अंगने घर में ओ व्यस्त रहै है। एको बार चाय है कि बुढ़वा खेती गेलै तऽ की केलकै, खेलकै कि नहि खेलकै, की केलकै से नहि जाए। दैया के दैया, बुढ़वा के बथानियो पर खोजलियै लेकिन कतौ मिललै? आँय, कहाँ गेल हेतै? आँय, बाप दिस गेल हेतै। देख बाबूजी। आय हाँ। कहलियनि हिनके हम खोजै छलियै। किया? ई काज छै बाबूजी, ई मंदिर जेबै। हाँ हाँ, आ कहलियनि की बाबूजी, हाँ। इहो नहा सुना लौथ ना, देखै छथिन रौदा उगल छै। आँय, ना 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 ना, हम नहि नहायब। जहिया जे ठंडी अथी चालू भेलै तहिया से हम स्वेटर डालने छलियै। आइ देखक ऊपर वाला कृपा, आइ धूप निकल हन, ताहि दुआरे स्वेटर हम खोलि कऽ धूप सेकै छी। हम नहि नहायब, हमरा ठंडी लागि जायत। गदाइ गदाइ, बुढ़बा बुढ़ौरा के जहिया से ठंडी एलै हन तहिया से नहेबो नहि करै छै। आँय, बुझक तऽ कहलियनि से आइ कनि मंदिर जा रहल छियै। किया? मंदिर में कथी है जे जा रहल छियै? आइ किया जेबै? मंदिर एहि दुआरे जाइ छै कि आइ नरक निवारण चतुर्दशी है, भोला बाबा के लोक सब जल चढ़बै लए गेलै हन, हमहूँ सब जेबै आब। नरक निवारण चतुर्दशी? हाँ। आ तक ओहिसँ की होतै? है, की होतै ओहिसँ? किछु नहि होय वाला छै। गेदाइ गेदाइ, बुढ़बा अपने जनैते नहि व्रत सब करै है तेनाहिते चाहे बेटो पुतोहु हमर नहि करे। आँय, एना किया करै छथिन? कहलियनि की मंदिर जे जेबै ने तऽ ओतऽ मेला लागल हेतै, तऽ कसौर बैठ जे आनबै ताहिके लिए पैसा दौथ ने। हाँ हाँ हाँ, मेला लागल होते कसौर बैला अहाँके पैसा दू। अहाँ केनको अहाँके शरम लागैया? ई छौड़ा, ई छौड़ा जे भैंस बेच के ढाबा खोल के, कि ढाबा पैसा नहि कमाबै छै, ई छौड़ा चलिए ने जे हमरा एलन तंग बाबू करैया। अखन शुरुआत करबे केलिए तऽ अपना में सब पूंजी केना हम तोड़ि दिए बाबू? केना तोड़ देबी? है आ हमरा जे 400 रुपया सरकार दै छै वृद्धा पेंशन, ओहिमे से हम तोरे सबके दऽ दियौ से कह ने। बाबू ओते टन टन नहि करत, अरे 200 रुपया दौत, कसौर बढ़ि लेबै हम। हाँ नोच के खा लिया ने। बाप रे बाप, परेशान कोन है तोरा, पैसा नहीं कमाबै छै ने से कह ने। ओ तऽ कमाइ तऽ छियै, अखन नया खोलबे केलिए ढाबा तऽ पूंजी टूटि जेतै ने। हाँ आ बाप बेसी रे, नहि पूंजी खिसियाउ। टूट जेतै, पूंजी टूट जेतै, सबसे तऽ नुकसान हमरे कर, हमरे नोच नोच के खा ले। आइ न रखनी रे बारन चौथा दसी है कन, आइ नहीं हर हर खट खट करथी। हाँ। 200 रुपया दौत। जाओ ने टंडैली कल दुनू प्राणी। एना कथी ला बाजै छथिन? राखू। आइ एना कथी ला बाजै छथिन? कोनो हम अपना सिंगार पेटार ला पैसा लै छियै? आइ आइ नरक निवारण चतुर्दशी है, लोक आइ के दिन में कसौर बैर खाय है क, आइ ताहि दुआरे ना हम मांगलियै से कसौर बैर हम आनबै तऽ हिनको देबै आ हमहूँ दुनू प्राणी खेबै। आइ ताहि खातिर ई खिसियाइ छथिन। चलू। खिसियाबन नहि। चलू। बाप रे बाप, सब नोच नोच के खा ले है कन। सरकार वृद्धा पेंशन दै छै बुढ़वा सबके कि देही समाज में काम होते हमरा सबके, आ से हमर बेटा पुतोह हमरा से टाइल लै है। चलू चलू, आबि गेलियै मंदिर। आउ। हमरा तऽ आबै के मोन नहि होइ छलै, से बंद करबाक जबरदस्ती हमरा आबै। यौ केहन छी अहाँ? केहन छी अहाँ? आयो 4 दिन का जिंदगी 1000 गो झमेला, मस्ती में डोलना रे आ बोल बम बोल बम बोल बम बोलना रे। आँय, बोल बम, अहाँ तऽ बोल बम, कोनो बोल। बाते नहि बुझै छियै। आयो भगवान के जते नाम लेब तते बढ़िया रहतै। ई देखियौ राम जानकी मंदिर देखै छियै? हाँ। देखियौ यौ कते सुंदर मंदिर है यौ। जय श्री राम। हम दुनू प्राणी एलहुँ हन अहाँके दर्शन करै लए, हमरा दुनू प्राणी के आशीर्वाद दिअ, दिअ आशीर्वाद ताकि दुनू प्राणी अपन दंदनाइत रही। हे बजरंगबली, आइ देखह आइ हमरा दुनू प्राणी के भुटबा भुटिया बना देलह आ लोक सब हमरा सबके ताना मारैत रहैया, लोक सब हंसैत रहैया, लेकिन की करू? आँय की करू, कनैतो के जिंदगी अपन जी जी रहल छी। ई हमरा सबके जे धिया पुता हेतै उ नमगर परगर हुए ताकि ओकर सबके जिंदगी खुशहाली से कटे। चलू आब भोला बाबा के जल चढ़ा दै छियै की? हाँ। आ तकर बाद जाइत काल आब राम भगवान से फेर मिलके देखियौ यौ कते सुंदर पोखरि है यौ। ये बड़ी सुंदर छै। हे इहे में लोक सब स्नान क क के हाँ। आ तब भगवान के जाहे जल चढ़बै ले, बुझलियै? हमरो मोन होइया कि हाँ। हमहूँ पंडा बनि जाउ, ओतै रहू। दूर जाउ, केहन छी अहाँ? अहाँ बनि जेबै पंडा तऽ हमरा देतै के अंडा? आँय केहन बात बाजै छी बात अहाँ? अहाँ बाजै छी। चलू भोला बाबा से जल चढ़ा दै छी। चल, भोला चल। के मंदिर। ई देखियौ भोला बाबा के मंदिर चलि एलै। आउ देखियौ। आ भोला बाबा से की मंगबै? भोला बाबा से की मंगबै? हाँ। हे सैया जी हमर तीमन खोजै छै, खोजै छै नुन गारा कोर गारा हो। आ सैया जी हमर तीमन खोजै छै, खोजै छै नुन गारा कोर गारा हो। आ भोला बाबा तोरा जलवा चढ़ेबा। प्रेम से बाजू भोला बाबा की जय। आ भोला बाबा तोरा जलवा चढ़ेबा, आ लइका दिहा नमगर पर हो। आ भोला बाबा तोरा जलवा चढ़ेबा, आ लइका दिहा नमगर पर हो। हे भोला बाबा, आइ नरक निवारण चतुर्दशी छै, आइ दुनू प्राणी आइ व्रत रखने छी तोहर आ जल चढ़ा रहल छिया। हमरा दुनू श्यामो के तऽ भुटबा भुटिया बनाइए देला, लेकिन हमरा धिया पुता दिहा तऽ नमगर पोरगर दिहा ताकि भुटबा भुटिया नाम के कलंक जे माथा पर यऽ हमरा उ उतरि जाय। की यौ झूठ कहै छियै? नहि नहि नहि, झूठ केना कहै छियै? हँ बोला, अहूँ कहियौ ने। जय हो भोला बाबा, नमगर पोरगर दिह कनि हमरा। हे भोला बाबा, हमरा दुनू श्यामो के आशीर्वाद दे ताकि धिया पुता हुए तऽ हमर नमगर पोरगर धिया पुता हुए। की यौ? जय हो भोला। जय हो। जय हो। गलती सलती माफ करिह, माफ करिह। चल प्रेम से बाजू भोला बाबा की जय। हर हर महादेव, हर हर। चलू जे मांगे के छले भोला बाबा से से मांग लेलिए हम। की जय हो भगवान दया, बढ़िया जे तऽ धिया पुता हेतौ तऽ 3 दिन हम गौआ के खिएबै। 3 दिन भोज खिएबै? हाँ। कथी में? बेटा हेतै तब खिएबै धूमधाम से। या बेटी हेतै तऽ? तऽ बेटी में हम नहि करबै। दूर जाओ, इएह तऽ अहाँके खराब सोच यऽ। आइयो हर ऑफिस के कुर्सी दफ्तर पर जाके देखियौ हन, आँय, खाली बेटिए बेटी छै। आँय, आइयो आइ काल्हिके बेटी सब तऽ देखै छियै प्लेन चलबै छै। आँय, आ तब अहाँ कहै छियै बेटा बेटीमे अन्तर छै? अन्तर बहुते होइ छै बेटीमे, कते खर्च होइ छै से जानै छियै ने। एहन सोच कखनो नहि राखू। अरे जेना बेटाके पढ़बै लिखबै छियै तेनाहिते बेटियोके पढ़ेबै लिखेबै तऽ आगाँ बढ़तै, नौकरी चाकरी हेतै, बुझलियै कि नहि? देखियौ बेटी छियै दोसर घर आ बेटा छियै अपना घर। आँय या दैया गे दैया, एकरा समझनाइ हमरा मुश्किल यऽ। आँय, एकरा केना हम समझैयै? चल रे चल मर्दा। बोले आज नया गाड़ी को उड़ाने में बहुत मजा आ रहा है, बहुत मजा। सही बात बोल रहे हैं, बहुत मजा आ रहा है गाड़ी में बैठ। हाँ हाँ, 7 बजे तक हम लोग पहुँच जाएंगे पार्टी में। हाँ, कोई बात नहीं, मेरी सिस्टर सब देखेगी ना तो बहुत खुश होएगी। मुझे स्लो चलाने में मजा ही नहीं आता, इसीलिए तेज चला रहा हूँ गाड़ी। इतना तेज गाड़ी मत चलाइए, मुझे डर लग रहा है। दाई गे दाई, देखलिए यौ हाईवे पर जो गाड़ी सब चले सुई सुई सुई, हमरा तऽ कलेजा धक धक करै छलै। गे दैया गे दैया, हमरो कलेजा धक धक करै छल यौ। हमरा तऽ ऊपरे प्रणाम छै। आँय, तब ने गाँव गाँव वाला रास्ता दऽ के एलहुँ हन। आब गाँव में नहि ने चलतै? आब कथी लए चलतै, चल। अरे जी धक्का लग गया। दैया के दैया, के हमर संगे की भऽ गेल गे? यौ उठ रे यौ, बाप रे बाप, यौ ई की भऽ गेल यौ? यौ ई की भऽ गेल? गै दाइ गे दाइ, हमरा संगे मारि देलक गै। गै दाइ गे दाइ, गाँव लेट गेलहुँ, बर्बाद भऽ गेलहुँ गै। रे ठकुआ, रे ठकुआ, रे तू हमरा संगे मारि देला रे, बाप रे बाप। ये क्या कर दिए हम? मैं तो बहुत मजा आ रहा था यार। हमरा संगे साथे की भऽ गेल, की भऽ गेल? अब क्या होगा? रे ठकुआ, रे ठकुआ, रे तू हमरा संगे बचा रे, रे तू तऽ हमरा संगे मारि देले रे, तू हमरा संगे उठा दे। हमर घर वाला से गलती भऽ गेलै। रे ये नरक निवारण छै तऽ गलती के नहि। मैं तो बचाना रे चाहता तू था, तो मैं परानी नहीं चल बच चलो पाया। मैं तो अपना बहुत परानी कोशिश चल किया, चलो बोला बात पूजा। मैं तो बहुत कोशिश किया है बचाने का। रे तू हमरा संगे नहीं मारियो ना। रे तू हमरा संगे ले चल रे, ला चल रे। क्या होगा? मेरे पति को छोड़ दीजिए, नहीं मारिए मेरे पति को, मेरे पति से बहुत प्यार है। अच्छा अच्छा, ले जाएंगे हॉस्पिटल, ले जाएंगे आपके पति को। उठिए ना जी, जल्दी उठिए ना। यो राजा, यो राजा, यो वहाँ के उठा जा, यो ला जा हॉस्पिटल। उठाइए ना। अरे उठा बजा जो ना रे। उठाइए ना, उठाइए ना जी। गदा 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 गदा। मैडम, मैडम मेरा, यो मैडम राजा, यो राजा, आप चिंता मत कीजिए मैडम, मेरा गाड़ी है, मैं लेके जाता हूँ, इनको हॉस्पिटल में दिखा देता हूँ, कोई बड़े हॉस्पिटल राजा कुमार जल्दी ला दे रे हमरा। लेके जाता हूँ, चलिए। यो राजा, यो राजा, भगवान, यो राजा। सुनिए ना मैडम। सुनो तुम ये करो, इन्हीं के पास रहो, मैं डॉक्टर के पास से अच्छा दिखा ठीक है, जाइए जाइए, जल्दी चलाइएगा। यो राजा, यो राजा। आज घर में लाके ठीक नहीं है, भगवान कर दिन तक ठीक हो जाते। गेदा भोला बाबा के जाला बचा रे लिया हमारा सैया के साथ की भ गेलै नाओ? यो राजा, यो राजा। कहलो कि शांत हो जाओ, आंसू आके कुछ नहीं यार, भोला बाबा चाहती तो उनका जरूर ठीक करती। नरक निवारण चतुर्दशी छै आ मंदिर गेल छलहुँ, तते भीड़ छलै जे पूछू मत। भक्त सब भोला बाबा के दर्शन के लिए मारि होइ छलै, तते भीड़ छलै से नहि जानि। अगर जे हमारा सैया के मोतीपुर वाली, की ये मोतीपुर वाली। की भेल? ये दीदी, ये दीदी, ये हम कतौ भऽ के नहि रहलू ये। की भेल कनिया? ये हमर तऽ संसारे उजड़ गेल ये। संसार उजड़ ये नरक निवारण चतुर्दशी के दुनू परानी मंदिर गेल चलिए। ये कनिया से तऽ ये चलै के हम मंदिर से आबै चलो उ तऽ हमर घर वाला छथुन से कहै छलै हाईवे दऽ के चलू। देखियौ कोन दुर्मतिया लगलै से हम कहलियै हाईवे छोड़ि के आ चलू गाम घर वाला रोड पर। गाँव घर में गाड़ी घोड़ा तऽ नहि चलै छै। ताहि के चलते आबि रहल छलहुँ। आ ई जे देखै छियै मोटकी दाम दूसरी के के छै एकरा नहि चिन्है छियै हम। यही गाड़ी लऽ के आबै छलै एकर घर वाला। आ धक्का मारि तेरा घर वाला धक्का नहीं मारा, जान के धोखा दे ये। कनिया कनिया, ई बताओ कि बौआ ठीक छथिन? कतऽ या बौआ? ये की कहै छियै? ये ओकरा तऽ हॉस्पिटल लऽ गेलै। ये पूरा जख्मी छै गेलियै। हॉस्पिटल लऽ गेलै? ये जख्मी भऽ गेलै। ये भगवान, ई की भऽ गेलै? आ दुनू प्राणी नरक निवारण चतुर्दशी केन छलै। हे की भऽ गेलै? अगर जे किछु भऽ जेतै एकरा सैके तऽ एकर घर उजड़ि जेतै। हे महादेव, एहन नहि करू। कनिया, अहाँ जे छै ये आब हम कतौ भऽ गेलै रवि। नहि ये। कनिया, चिंता ये नहि। अगर जे हमरा कुछ सच्चा के भऽ जेतै तऽ हम की करबै? ये नहि नहि, नहि किछु हेतै, नहि किछु हेतै। ये हमरा जेता जिंदगी हमरा सैके अगर कुछ भऽ जाए तऽ हम की करब? ये अरे नहि किछु हेतै बौआ के। अहाँ महादेव पर ध्यान लगाओ। भोला बाबा जे छथिन, अते जे छथिन, दर्द नहि बनथिन, अहाँके पुकार सुनत। कनिया, अहाँ चिंता नहि करू। ये दीदी, ये ये सब अर्जी लगाथुन। ये कहथिन भोला बाबा के कि हमरा घर वाला के कुछ नहीं हेतै। ये ये कनिया, नहि किछु ये कहियौ ठीक ने, छै। ये। ठीक छै, हम भोला बाबा के अर्जी लगबै छै, लेकिन अहाँ जे छै, अहाँ हुनका ध्यान धरू। ध्यान जरूर पुकार धरै अहाँके छियै। सुनथिन, कियाकि बाबा बहुत दयालु छथिन, बहुत दयालु छथिन। हे अहूँके कहै छी, गाड़ी घोड़ा जे छै गाँव घरमे आदमी कनि अथी से चलाबेके चाही। गाँव घर छै तऽ की छै, ककरो बच्चे छै, रस्ता पेरा निकलै छै, हाईवे नहि ने छै। आँय, ताहि चलते अहाँके कहै छी, अहूँ सबके लापरवाही होइ छै, गाड़ी चलबै वाला सबके भी लापरवाही बहुत होइ छै। हाईवे पर से तो आराम से ही गाड़ी चला के ला रहे थे मेरे हस्बैंड जी, और गांव घर में गाड़ी लेकर आए तो पता नहीं अचानक कैसे एक्सीडेंट हो गया, हम लोगों को खुद नहीं पता ताहि चलते चला। कहै छै कि गाड़ी वाला सबके भी एना नहि लापरवाही करे के चाही। आइ बुझलियौ, आइ बेचारी के की भऽ गेलै, लेकिन कोई बात नहीं, महादेव जे छथिन उनका से अर्जी करू, ताकि दुआ करियौ कि बेचारी के दूल्हा जे छै ठीक भऽ जाए। कनिया, अर्जी ये करू। दीदी, ये लगैयो ने, ये बाबा के कहियो ने हमरा घर वाला ठीक भऽ जेतै। ये केयो चढ़ाबे, केयो चढ़ाबे काजू मिश्री, केयो चढ़ाबे बादाम, केयो चढ़ाबे काजू मिश्री, केयो चढ़ाबे बादाम, केयो चढ़ाबे लभंगिया धतुरबा, केयो चढ़ाबे लभंगिया धतुरबा, केयो मंगैया सोहाग भोला बाबा यो, अबला के सुनियौ न पुकार भोला बाबा यो, अबला के सुनियौ न पुकार भोला बाबा यो। निर्धन चढ़ाबै माखन मिश्री, अबला चढ़ाबै बेलपत्र, निर्धन चढ़ाबै माखन मिश्री, अबला चढ़ाबै बेलपत्र भोला बाबा यो, सोहागिन मांगै अपन सोहाग भोला बाबा यो, सोहागिन मांगैया अपन सोहाग भोला बाबा यो, अबला के सुनियौ न पुकार भोला दानियो, अबला के सुनियौ न पुकार भोला दानियो। हे भोलेनाथ, हे बेचारी के पुकार सुनियो हे बाबा। आज संसार में अहाँ के और सब आदमी पूजा 30 दिन करे, लेकिन आइ जे छै अहाँ के महा चतुर्दशी नरक निवारण चतुर्दशी व्रत यऽ, और ई दुनू पति पत्नी अहाँ के पूजा केलक हन, और इनकर पुकार सुनियो हे महादेव। अपन कृपा, अपन दृष्टि खोलू हे बाबा, अपन कृपा बरसैयो ताकि हे इनकर भोला दुल्हा बाबा जे छै हमरा घर वाला के नीक भऽ सही जाय। सलामत गाड़ी चले हमरा देखे दिया, ये हमर घर वाला के देखे दिया ये। कनिया, ये देखे दिया। अहाँ बैसू ने। नहीं, ये हमरा घर वाला के देखे दिया ये। ओ my God, शुक्र है कि मैं आज बच गया। आगे बहन जी, आगे आगे आगे। ये हमरा देखे दिया ये के ले है हमर घर वाला यो। ये हमरा घर वाला के मुंह देखे दिया यो, अरे हमर घर वाला यो। बहन जी ठीक है, कुछ नहीं हुआ इनको। यो लाभ नहीं हो यो राजा, यो राजा, यो राजा, यो राजा। यो ठीक छी ने यो? हाँ बहन जी, हल्का चोट लग गया था, ठीक ना? दवाई ववाई दिए हैं अरे डॉक्टर हाँ, चुप, अब अपना घर वाला जी। दवाई खाएंगे समय पे ठीक हो जाएगा। ठीक छी ना? ठीक छी। कनी चल के देखाओ, नंगरा किया छी यहाँ? कनिया, निंगराइ छै जे चोट लागि गेल हेतै, गरम पानि कऽ कऽ सेक देबै, ठीक भऽ जेतै। बौआ, छै ने बढ़िआँ? देख लेलियै, भोला बाबा कते दयालु छथिन। आ ई थोड़े ने छथिन। अरे, अहाँ व्रत केने छलियै हुनका, तऽ एते निदर्द थोड़े बनथिन। एते तऽ जरूर हुनका होइ छनि कि भोला बाबा अपन कृपा जरूर बरसाबै छथिन। आर आइ जे देख लियौ, अहाँके दुल्हा ठीक ठाक यऽ। अरे, कनी मनी नहीं छोटे, ठीक हो जेतै। ई सारा सारी गलती ये करे दीदी, ये करे कर। सही बात कहैया। गाँव घर में ये स्पीड गाड़ी चलेता है। गाड़ी चलाबे के तरीका सीखू, कियाकि अते लापरवाही नहीं करू। अरे, गांव घर छै, मान लिअ बच्चा एहि पार से ओहि पार भऽ जेतै चिला के, तू मान लिअ ओकर मौत भऽ जेतै। जी जी, सही बात। ताहि चलते कहै छी, गाड़ी लापरवाही से नहीं चलाउ। गाड़ी चलाबै छी तते होशियारी से चलाउ, तते सम्हरा अहाँके। सही बात। अरे, गांव घर छै या चाहे हाईवे रह, हाईवे छै तऽ की छै आ गांव घर छै तऽ की छै, कभी भी लापरवाही कऽ के नहि चलाउ, कियाकि एही के कारण कतेक आदमी के जान गेलैया आ कतेक के घर उजड़ि गेलैया। लेकिन ओ तऽ शुक्र छन आइ देवाधिदेव महादेव के, जे अपन कृपा बरसेलखिन और भक्त के पुकार सुनलखिन। जय हो बाबा। आइ जे तो हमरा महिमा। घर वाला के कुछ भऽ जैते तऽ हम कतौ भऽ के बहुत रहितौं। बड़ा गलती हमरा घर वाला से भ गेल। गलती हो गया भैया। ताहि दुआरे अहाँके कहै छी, कखनो गाड़ी घोड़ा चलायब तऽ ध्यान से जाउ अहाँ चलायब। सब। गाँव घर में अक्सर कमे स्पीड में जाओ। हाँ। एना नहीं अरे, आन गाड़ी 5 मिनट आके लेटे जाओ, लेकिन लापरवाही नहीं करू। आइ आइ जे हमरा घर वाला के कुछ भऽ जेतै तऽ हमर जिंदगी तऽ उजड़ जैते। सही बात कहै छियै कनिया। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल वीडियो, अपने के जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, एहि वीडियो के द्वारा हम अपने सबके ई बताबऽ के कोशिश केलहुँ हन कि अखन गाँव घर में भी देखबै, तते स्पीड में गाड़ी सब चलै छै, जाहिसँ कि आए दिन हर दिन दुर्घटना होइत रहै छै। अरे, मतलब हाईवे के तऽ अलग बात छोड़ू, हाईवे पर तऽ चलबे करै छै, एन एच सब पर तऽ चलबे करै छै, गाँवो घरमे आइ काल्हिके नवयुवक सब जे नया नया बाइक सब लै छथिन, तते स्पीडमे चलाबै छथिन कि कोनो ने कोनो बच्चा रोज हुनका चक्काके नीचाँमे अबै छै आओर आए दिन हादसा भऽ जाइ छै। ट्रैक्टर सब तते स्पीडमे चलै छै, बड़ा बड़ा चारि चक्का सब तते स्पीडमे चलै छै। तऽ हुनका सबके लेल ई वीडियो बनायल गेलै हन कि अपने सब गाँव घरमे जब अबै छी तऽ स्थिरसँ गाड़ी चलाउ। धिया पुता सब रहै छै, घनी आबादीवला क्षेत्र रहै छै, कोइ भी आबि सकैए गाड़ीके नीचाँ आओर कखनो भी ई हादसा भऽ सकैए। जखने कखनो एक्सीडेंटल चीज हुए, तुरन्त डॉक्टरके पासमे जाउ, लापरवाही नहि करू। भक्ति भाव श्रद्धा चीज तऽ छैहे, भोला बाबाके कृपा तऽ रहबे करतै। श्रद्धा भक्ति भावसँ हुनका अगर पूजा पाठ करबै तऽ आशीर्वाद बनले रहतै, लेकिन डॉक्टरके पास तुरन्त जेबाक चाही। दर्शक बंधु, इएह तरहसँ मोटिवेशनल कहानी लऽ कऽ हमसब फेर अपने सबके बीचमे आयब। हमर सबके जे यूट्यूब चैनल यऽ ए एम फिल्म प्रोडक्शन, एकरा सब्सक्राइब करब। फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा, एकरा फॉलो करब। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ। जय मिथिला, जय मैथिली।